गरीबोके जिंदगी बड़ कठिन होइ छै। आँय, आइ देखहक हमर बाबू जहिया छै गुजरलखुन तहिया छै हमरा छील बाल भऽ गेल। की रे चुनालाल? की भेलै ले झुनालाल, की भेलौ? पढ़ै लए नहि जेबही? भाइ, कतऽ जा पढ़ै लए? आँय, तोहर ने बाबू पाइ कमाइ हो, खूब पाइ कौली हो तोला बापके, तऽ भाइ तोला पढ़ाबै लिखाबै हो। आँय, से आ तऽ हमरा के है कन नहि आगे नाच न पाछे पगा, बिना चान के कूदे गदा छे वाला पहिले। आँय, हमर नहि। बाबुओ जी मरि गेलखुन जहिया छै तहिया छै तऽ बुझी खाय खाय पर आपद है। हम पढ़ाइ कतऽ छै कलब? अकेला माय हमर कते करते मोछ मात भऽ के कते करते ले। से तऽ सहिए कहै छी बौआ रे, हम तऽ मिडिल स्कूलमे पढ़ै छियै। हँ, किया नहि पढ़बै? मिडिल स्कूलमे नहि पढ़बै कि इंग्लिश वाला स्कूलमे नहि पढ़बै? भाय, तू जाहिमे चाहबी ताहिमे पढ़ि सकै से छै। तऽ पढ़ै छै हमरा। गाली छै, तू तऽ जा सकै छै उलुला के। आ हमरा के है? तोरा तऽ बाबुओ होकन पीठ पर, हमरा कोइ है? देखै छी, हम चाहै छियै पढ़ि लिख के बड़का आदमी बने के चक्कर में लागल छियै। हँ, बड़का आदमी बन न तऽ आओर बढ़िआँ बात हो न। तोरो ने एहि दुआरे कहलियै कि तोरो भाई के पढ़बिही तब ने तू हम अथी आदमी। जो न तऽ मेहनतो से पढ़ि ले, ई सब नहि काम देतौ सबके। बाप। खक बहिन छै, गरीब आदमी के कते कष्ट होइ छै। बढ़िआँ से कचरी तैर लै छी। हमर घरवला जे एतै तऽ कहलकै कचरी तैर के रख ले। एकदम कर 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 के कचरी तैर लै छै, दुनू प्राणी शौक से खायब। मैं चाची। कथी? कथी कले छियै ये? बुझै ना से कथी करै छियै। ये कचले छाने छियै ये? हँ। ये कि में ये कते सुंदर सुंदर कचली छाने छियै ये चाची। कल की चाची ये कल की की बाजू ना? एगो देबै कचली? कहली कि धिपले भी निकालिए नहीं, हम मुँह ठोर पका दिली तऽ फेर नहीं खेले एते तऽ फोका लऽ लेत। अब तऽ चलि जाओ। हे चाची ने, बल्कि चाची ने, हे गोल लगे छी। बाप टू गट कही के नहीं तऽ कभी मतार के बना दिला तऽ नहीं हेतौ। कोनो चीज जे बनबै छी, दिअ ने चाची, दिअ ने चाची, जरा ओकरे ला हम बनबै छी, ओकरे ला। एगो दिया ने यार। कले हैं? अहीं के जत नहीं लागत ये। हमर जत नहीं लगै छी, हमरा नहीं जत फस, हमरा नहीं जरूरी है। केहन छी ये चाची ये? हे दिया ने यार। ले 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 ना। नहीं। ले। नहीं। ले ना, दै छियौ। केहन छी ये? गरम तेल लगा दै छी हमरा। जा। कथी करै छी ओतऽ रे? आँय? मैं अरे बाबू। बुझली। अहाँ की भेलै? देखी ना। कथी लए चाची बजै छलौ? देखी ना, कचली चाने चले ने चाची, आ एगो मांगलिए तऽ हमरा गरम तेल हाथ पर दै छलै। कहै छलै लिअ ने, लिअ ने। गरम तेल हमरा कहै छलै बपतू। केहन बात करै छथिन दीदी? धिया पुता है, एगो मांगि लेलकै तऽ की भऽ गेलै? नहि दे सकै छलखिन? हँ आँय? कैले हम धिया पुता ला तरै छियै, से तर के देबै तऽ नहि हैत। आँय, जे चीज करू, काल्हि तरुआ बनौली तऽ दिअ ने चाची तरुआ। कोइ चीज अपना शौक से करै छी, अहाँ सबके लेल नहि करै छी, बुझलियै कि ने? गे, तू हमरा बना दे कचली दे। तू एहन कैला छै रे? यो। कैला हमरा बेर बेर दोसर सब बात सुनाबैत रहै छै? कैला आँय? कनिको ज्ञान नाम के चीज ना। सब दिन एकेटा बात कहै छियौ, जेहा रहे अपन रुखल सुखल, जेहा रहे नून रोटी सेहा खा के रह। लेकिन नहीं, तोरा दोसर से मांगे के आदत रहे। हाँ, आ सुनल कोनो भेलो ना आब? आँय, भेलो ना? कहल के तऽ निकलल चारि गो बात सुन, निकल गो बात सुनाई तो आँय? एगो मांगे ले लिया तो की मांगे ले अपने चाची चलो ना। अरे मांगे ओकरा से जे कि हंस के दऽ दे। चंडाली से मांग के की फायदा? ए! कचरी को ओकरे खेतै। ने की? हमरो कचरी देन रे। बाप रे, हमरा तोड़े ला तरबे के लियो गरमे गरमे। देखी ना कते कर कर। ले खा बेटा, खा। देखी देखी, हम से चल चल दोसर नहीं ताका पड़ते मुंह, दोसर के मुंह ठोर तकै हा। उ जूनालाल गाय होगा मांग लिया जूनालाल जे। धो देता, धो देता। ओ हमला जे जोच लगे ने कान, उ दो देते हमला। नहीं दै वाला हो, नहीं दै वाला हो, बुझली ना? रह तू ओते साइड में रह, आबै छी हम कनि अब पानी लेने। कतऽ चाची? आबै छी, काजे से जाइ छियै। कल पर जे पानि ने। हाँ। एगो जो ओते रहे साइड में बैठल। अच्छा। के लगै? बढ़िया छै ले आगू। बड़ नीक लगै छै। हाँ, बढ़िया कर कर। ले जूनालाल। हाँ। ए ए, हम ले देना एगो। छुए दिए के ठेक दिए। कैले रे, कैले? दोस्त छी हैं? हमर। उ कथी करतौ, कथी करतौ उ हैं? जकर बाप जे मरि गेल छै ओकरा दऽ कऽ कोन फायदा कोन फायदा आँय दुओ चलते अरे चाची हमरा क्या ताना मारे छी ये हमर बाबू मर गेलै तऽ एकर मतलब की आ आ जब ताना मारबा ताहिके मतलब कि अहाँके माता धऽ गेल कमा कऽ कमा कऽ धऽ गेल बौआ चुना लाल देखिए गदैया के के फेर नहीं छोड़ा तखन से छीन लेल छिनबै ने इहे ने कसाई जे देखलू हन हाय कथी छै रे एनी टाइम कैला तोले रही फेनो कैला लेले तोरा एक बेर कहै छी तो बात नहीं कथी तोरा के गेलो कि आइला बैठ हमरा गाय के जोग लगला दादी हमरे खा ले ना हमरे खा ले खा ले हमरे ले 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 नहीं नहीं ले ले हमरा नहीं जा खाली हमर माथा खराब कर तोरा रहते हैं अंगना में रहबे नहीं करबे हम कल हमला मालदा ई नहीं तो बना दिए नहीं बने था खाली मालदा हमला केहन केहन लोग होइ छै कहत दोसर के बाल बच्चा के देखऽ नहि चाहे है आँय ओहि लए हमर बड़की दियादनी कचरी तैरते छलै हन हे एगो हमर बेटाके दऽ तऽ की होतै लोकके दोसरके बच्चाके देखे तऽ दया माया लागि जाइ लेकिन हमर दियादनी के तऽ हमर बेटा सब सोहेबे नहि करैत रहै है की आइए चौरा पट्टी वाली कहली कतऽ जाइ छी मराउ ने बैसू ने हम हिनका सबके पासमे केना बैसिए और ओनाहितो भी हमर जे शकल देखथिन तऽ हिनका सबके दिन खराब भऽ जेतै ने केहन बात बाजै छी इम्हर आउ ने आदमी से कहीं आदमी के दिन खराब भेलैया सही तऽ कहै छी ने देखैत नहि रहै छी लोक सब की कहै है कि विधवा के मुँह देखबै तऽ तोहर दिन खराब भऽ जेतौ अंजल नहि पचतौ से सब कहैत रहै तऽ केना हम ताहि दुआरे सबसँ हटि हटि के रहै छी ई केना टोकि देलखिन हमरा अरे जाय दियौ कहे दियौ आदमी के अपन मुँह छै मुँह से किछु बाजै छै ओहिसँ की भऽ जेतै आउ बैसू आदमी के बैसू। बच्चा आदमी आदमी के जे छै जानवर लग अरे आदमी तऽ कहै छै आदमी लक्ष्मी होइ छै आ हमसब जे छै खोजने घुरै छै कि कोइ आदमी हमरा लग बैसे देखलियो हैया मथराइन माइ लग आके बैसल रहै छियै हम आ कहलहुँ कि कतऽ जाइ छलहुँ आ अपने अपने बड़बड़ाइत जाइ छी बड़बड़ाउ केना ने केना ने बड़बड़ाउ आँय देखबै तऽ करै छी हमरा सबके कोना कोना के जिंदगी कटै छी दुनू माय बेटा की भेल जे देख हमर बड़की दियादनी अंगनामे कचरी तोड़ै छलै हमर बेटा कहने मांगि लेलकै तै लए ओकरा बड्ड मारि मारै छलै हे भगवान केहन बड्ड मारि निदर्द मारलकै छै या हम ओकरा समझाबऽ लगलियै हम हमरो पर बजै छलै कि अपन बेटाके कुछ खिया नहि सकै है एना ओना नहि हो औकात आदमी केला के आदमी नहि दै है अरे कनि दै से जे छै ओकरा घटि जेतै तऽ सएह बुझतु आ ने बच्चा तऽ भगवान के रूप होइ छै आ से कोनो बाल बच्चा केकरो बाल बच्चा के कोई देखे तऽ दया माया लागि जाए लेकिन माया हमर लागि बड़की जाए। दियादनी आ भैंसुर हमरा तऽ दुनू माय बेटा के नहि देखऽ चाहे हम ओकरा चक्कर में हमहूँ अपन बेटा के बड मार आ मारलियै कैला मारै छियै नहि नहि बात मारियौ बुझै है तऽ हम की कहू अरे बुझे वाला होते तऽ थोड़े ने एना अहाँके जे छै उपराग सुन जहन अपने समझदार भऽ जेतै तऽ थोड़े आदमी अहाँके ताना मारत ओ तऽ जा छोट छै बालक छै नहि छोट नादान छै नहि बुझे लेकिन ओहि औरतके सोचबाक चाही अरे जेहने अपन बच्चा तेहने दोसरो के बच्चा अहाँ थोड़े ने दोसर कोइ केहन छियै गिर के कठोर है एकर दै सएह दियादनी। बुझथिन आइ काल्हि की के कहै दुनिया छथिन जे छै। दीदी केकरो से केस केकरो से केकरो कन दऽ दे खातिर अरे यही चलते ने कहै छै कि दौड़ दियाद जे छै आइ के दुनिया में माँ ककरो कोई नहि होइ ककरो छै कोइ नहि, लेकिन हँ, सोचबाक हँ। चाही कि बेचारी के उजड़ि गेल छै बेचारी विधवा छथिन दू एगो बच्चा छै ओहि बच्चा के ओ सब जे छै सहारा बनतै कनि आँय हँ, अपन छै हँ। पराया थोड़े ने छै केहन केहन लीला करैत रहे घर में से कुछ कहू के नहि की करबै मन तऽ कनिया? करैत रहे कहियो के घर छोड़ के चलि जाउ अरे लेकिन केहन कतऽ बात जाउ बाजै छी कतऽ जायब बच्चा यऽ बच्चाके लोक अहाँ कतऽ भटकबै आँय बाजे दियौ बाजे जे छै अपना बाल बच्चाके समेट कऽ अपना घर दुआरमे रहू कतहु नहि जाउ जाइ छी कनि हमरा काज यऽ अच्छा ठीक छै जाउ मारबै ने बौआ के नहि मारबै की कहै छी फिर तामस में मारा जाय है नहीं तऽ अपन बेटा के हम किया मारब किया मारब छोरा बाते नहि बुझैत रहै है वाह की लाजवाब अहाँ कचरी बनेलहुँ हँ मन करा के खाइते रहू यौ सुनै छियै रे अहाँके जे भतीजा यऽ ने से नतीजा लगा कऽ धऽ दैया जहाँ कुछ करी तोरा उस मान दिया ना चाची अभी कचरी तरै छलियै तोरा बेटाके हाथसँ छीन लेलकै कचरी रे ओ भतीजा के तऽ नामे मत लो तुम जहिया से हमरा भाई मरा है तहिया से बुझो उसका जो है पत्नी मसमतिया हाँ। और हमार भतीजा लड़ बहेर हो गया है है ना इसलिए उसका बात नहीं बीच में लाओ अपना काम धंधा पर ध्यान दो की कहू कोनो चीज करै छियै एनी टाइम चूल्ही लग चलि आओत चूल्ही लग मन जेना हमर बेटा रहै तेहने खोरनाठी निकाल के सीधे सटा देना मुंह में हम की केलियै बुझलियै ग के हाथ में मांगे छलै हाथे छिप लेलकै गरम तेल एकरा हाथ में हम धऽ दैतियै हम हाँ उसको हटा के रखो कोई लसर फुसर नहीं हाँ आ एकटा खुशी के बात जो है तुमको पता लगेगा तो खुशी से यार खुद उठोगी। कथी कहू ना। ये जो घरारी है, हाँ, इस सबटा घरारी जो है अपने नाम से करवा लिए हैं। ई सभे घरारी अपना नाम पर। हाँ, वो जब भाई हमारा जिंदा रहता, हाँ। तो आधा बांट के देना पड़ता। हाँ, अब वो तो है नहीं, इसलिए सबटा घरारी जो है अपना नाम से कर लिए है तकर ना। मतलब ई मौगी जे मसमात तकरा एहि पर कोनो अधिकार नहीं छै। कोनो अधिकार नहीं। अब तो वो झोरा बोरा लेगा आ कहेंगे जाओ सिमरिया घाट पर, वहीं तुम मांस करना खोपड़ी में बैठ तकर कर। मतलब ई सारे प्रॉपर्टी अपना दुनू प्राणी के नाम छै। हाँ, अब इस घरारी का मालकिन और मालिक हम लोग हुए। बाबू कथी की बात छै? बस, तेरा बात कहेंगे। माइये सब कह देबे। जखनी my बाबू बीच में बोलते रहे तो बेटा के बीच में पुत दही नहीं बोले के चाहिए। तऽ हम नहीं बुझिए। तू चुप ने, तू नहीं बुझबी कोनो बात। चश्मा खरीद दिया, इसका शीशा क्या हुआ रे? चूना लाल फोड़ देलके। देखलिए कि ने कते रुपया में चश्मा छले कीन देने हैं? चूनाला से फरवाता है, मारेंगे चट उससे। साला माला मत रखो। चीज नहीं रखबी। हाँ। अपना से जे लाट घाट केलही त पाती पाती तोरा हम दागि देबो, बुझलिए नहीं कि करबे, ने? नहीं करबे, हम नहीं करबे बात। सुनू ने। हाँ। आब एहि प्रॉपर्टी के दुनू प्राणी मालिक। आब देखियौ ओकरा हम कन्ना घर से निकालै छै धक्का मारि के। हाँ, बनाओ बनाओ बढ़िया रखा। कौन से भात बनाएंगे आ खाएंगे? अच्छा खा लो, पानी पी ले, पानी होके रखल बता। अरे बढ़िया से बनाओ करकना के। कहलू आब अहाँके एहि जमान कोनो जगह नहीं है, बुझलिए कि ने? अपन डेरा डंटा लू आ निकलू एहि जैसा। ही कोन बात? ई कोन बात? जे सुनै छियै से बात, ई कोन बात? हाँ, हमर पत्नी सही बात कह रहल हन। हाँ, तऽ हिनकर पत्नी सही बात कहता कि ई घोड़ा हाथ में लिया आ यहाँ से विदा भ जा दोनों मैं बेटा। पहिने ई घर छेल, कैला लेकिन विदा आब होता है? नहीं। कैला विदा होता है? कैला? हमरो हक हिस्सा है, हमरो सिया के हिस्सा है ना। ई घर जतबे हिनकर है ओतबे हमरो है। ओ। तऽ हम दुनू बेटा के छोड़ के चल जाओ। यानी हमरा सिया के हक हिस्सा है, ए? ये तुम्हारा सिया जो मर गया उसका जो क्रियाक्रम कराए, हाँ। एकादशी द्वादशी तीर्थादशी, ए? गौदान कराए, उसको सिमरिया में जाकर जो है पिंडदान कराए, कितना खर्चा लगा हमको, ए? तऽ खर्चा लगले एकर मतलब की? ओ तऽ हिनकर भाई छले हन ना। वो कौन देगा? तुम्हारा सिया था, मेरा भाई था, वो बात खत्म हो तऽ गया। हिनका तऽ हम नहीं रहे कहने कि आगू आगू भका करथिन, अपने आगू आगू भका केलखिन। आर अब ई कोन बात छै? इसीलिए इस जमीन का जो है मैं मालिक हो गया, ये हो गई मालकिन। केना बजबै केना? हमर इच्छा नहीं है। हैं? और हिस्सा कटा से, और हिस्सा कटा से। कनिको शरम नहि आबै छै? बिस्कुट हमर दे दे, हमर बिस्कुट ना। छोड़ो हमर बेटा के, छोड़ो हमर बेटा के बिस्कुट। हमर बिस्कुट ला, चल नहीं जाए देबै चल। लाज लहाज कुछ होइ छै कि नहि होइ छै? अरे जे नहि हिनकर अपन बेटा है वो ने तो हमरो बेटा हिनका बेटे लगते ना। कथी? छोट भाई के बेटा के बेटे लगते हिनकर। खत्म हो गया रिश्ता यार, बाप और बेटा का रिश्ता कहाँ से रहा? लेकिन अपन घर छोड़ के हम कतौ नहीं जेबै, बुझलखिन ना? नहीं जाएगी तुम। नहीं जेबै, नहीं जाएगी। नहीं जेबै हम। हमरा दे दे चल। अरे पैसा की कर छथिन? हमरा हमरे घर से करा बेघर करै छथिन। सही कर रहे हैं। आज से तुम्हारा इस घर का जो है दरवाजा बंद हो गया। जाओ इनका दिन दुर्गा- भूख मांग के खाना। अंदर किनको दया नाम के चीज छै कि नहीं छै? पहले हमरा देह डांग मारलखिन, हमरा से हमर पति छीन लेलखिन, हमर बेटा से हुनकर बाप, और अखन हमरा से घर से निकाले छथिन। कहाँ जाके रहबै हम दुनू my बेटा? कहाँ जाके रहबै? एना नहीं समझ तो तू अपने देखी, अपने देख। दुनू my बेटा अपने कतौ से जाके रहू, कतौ कटोरा लऽ के भीख मांगू, हमरा ओहिसँ की? हाँ। केहन भऽ गेलखिन? अरे एगो एगो एहन होइ जे अपना अपना परिवार में कोई लचरल तो ओकर मदद करे, लेकिन हमरा तो उजारे पर लागि गेलखिन। डार्लिंग, हाँ, की विधवा के बात सुन छी, चलू अंदर। सही बात कह रहल छी। चल, लोग सब चलो कहे कि विधवा के मुंहो देखला से हाँ। जतरा खराब हो जाए है आ दिन खराब हो जाए है। हाँ चलू। हमर बात तो सुन। हे भगवान। मैं अब की करबे यार? पता नहीं रे बेटा, अब की करबे हम, की करबे, कहाँ जेबे हम तोरा लग के, कहाँ जेबे, कहाँ रखबे अपन बच्चा के हम? अरे मैं अकेला ना किया कोले के चाचा? पता नहीं, सब दिन से एकरा ए जमीन जथा पे लोभ छले, तें दुआरे अब बुझल के तोहर बाबू तो मर गेलो। लेकिन चलबै ना, चलबै ना, एना कल ना मैं पुलिस थाना चलबै। एकदम सही बात बेटा, एकदम सही बात। कोई लाचार व्यक्ति के एना के सत्यता है आई होते कहीं मत भगला कि हमरा मदद करे वाला कोई नहीं छै। अरे गांव समाज नहीं छै त की भेलै, पुलिस थाना त छै ना, ओतऽ जाके कंप्लेन करबै हम। चल बेटा, जाइ छी पुलिस थाना में जाके कंप्लेन कर, तब देखबै हमरा के केना के घर से बेघर करे। चल तू, चल। मैडम आप घबराइए नहीं, मैंने सारा रिपोर्ट लिख लिया है। जो भी आपके साथ नाइंसाफी किया है ना, उसको जरूर सजा मिलेगा। वएह तऽ इंस्पेक्टर साहब, हाँ, अहीं हमर आँखि से दिया सकै छी, कियाकि हम ठहरलहुँ विधवा औरत, पति नहि छथिन हमर, अकेले बाल बच्चा के लऽ कऽ कतऽ जाकऽ भटकब। जो घर घरारी छलहुँ तऽ से हमरा निकालि देलक, आब इएह कहथिन एना होइके चाही। जहाँ तक कि लोक सब हमर मदद करतै कि घरवला नहि छै, एगो बेचा लऽ कऽ बेचारी कतऽ जेतै, लेकिन नहि, सब दुनू हमर भैंसुर दियादनी मिलकऽ घर से निकालि देलक, घर से निकालि देलक। अच्छा ठीक है, आप रोइए नहीं, कानून पे भरोसा है ना आपको, कानून इंसाफ दिलाएगा। ताहि दुआरे हम एलहुँ हमरा अहाँके पास, ताहि दुआरे बस। अहाँ अहीं छी हमर उम्मीद के किरण, अहीं हमरा। सही बात कहे अगर हम अपना चाचा जी, हम अपन हक मान लिए ना तो हमरा माल बदले। हाँ, ते छोट बच्चा के। मैं बेटा के कान पकड़ के बेला दे, कल के चल जुआ था जी। अच्छा घबराइए नहीं, घबराइए नहीं, सारा रिपोर्ट हम लिख लिए हैं, उसको जरूर सजा मिलेगा। ए दुआरे कोची चालू ना हो गए गए। साथ चले तुम लोग के? हाँ, चलो। अच्छा ठीक है, चलिए चलिए, अभी घर पे जाकर इंक्वायरी करते हैं, चलो। उठा दो बाप के दौलत, उसी को पुटानी कहते हैं। वह बोल बोल सकता है, वह तक तो चल। छोरा तऽ दारू पिए छै। वह रे, तू की करै छै रे? वह बोल नहीं सकता है, बोलिए जाता कर दे। की भेलियै? देखियौ ने, दारू पिए छै। अरे देखियौ तऽ। थोड़ी में ई सरवा दारू पी रहा है। रे रे, खुशी से पी रहा है। खुशी से पी रहा है। रे, कथी के खुशी हौ, कथी के खुशी? एगो बेटा हमर सरवा बंदे निकल गेल, अखन दारू पी रहल है। कथी के खुशी? क्या बता सरवा कहि के। चीर देके फाड़ देंगे। देखियौ। एक बजे बोल सकता है। हे, बाप के चीर फाड़ि देबै। ओकरा जन्म आला, ओकरा चिरभी। बाप डलुआ बाप है, अति है क्या यार? ले सरवा के। एक बजे बोल सकते हैं कोई? रे, रे, लाज नहि होइ छौ, लाज नहि होइ छौ? बाप के चीर फाड़ि देबही? हाँ, सीधे जला देंगे। हमरा तोड़ के जला दे क्या? देखियौ केना पाथी बेटा कहै भऽ छियौ गेलै। जा चैला, चुप। हैं? कहै छियौ चैला नहि जरेबै आ चैला के बदला मे तोरा मुड़ी जला देबै तऽ फटफट के जरि जेबै। हाँ, सरवा के मुड़ी घुसिया चूल्हा में। रे बेटा, रे बेटा, एना किया करै छै? एते जे जमीन और जे सब बाप तोड़े ला ने। चल बेटा, चल, सुति रह, उठू, उठू तऽ। ये सुताब चौकी पर। बाप रे बाप, के ई दारू खाली पिए खा लगा के चली जाए। हाँ, साफे बर्बाद भऽ गेलै, अबंड भऽ गेलै का। गदाय गदाय, हम अपने परेशान छी। से छोड़ा कहियो सुपारी नहि खाइ छलै, ई छोड़ा आइ दारू पिए लगलै। रे, वएह देख कऽ तऽ हमरा माथा चकरा गेल कि घर घरारी केकरा दुआरे हम जे रजिस्ट्री करबेलियै आँय, एते जमीन जे था केकरा दुआरे हम अरजलियै? अखने सब दारू पी कऽ जे अथी कऽ रहलै है। आ ई तऽ ई बाप के कहै छलै, सार तोरा मारि देबो। क्या ढोरबा बाबू, चक्कर खाकर गिर रहे हैं? बाबू। चोरी के धन बोरी में, पाप का धन प्रायश्चित में और बेमानी का धन पानी में ही जाता है। ये तो अभी शुरू हुआ है। इस बेचारी मोसमात को, विधवा को आप घर से बेघर कर दिए, इसका सारा संपत्ति अपना नाम कर दिए कि मेरा बाल बच्चा भोगेगा। उसका परिणाम आप देख रहे हैं ना। ये शुरुआती दौर है, अभी तो कुछ नहीं हुआ है। अरे, चोरी का बेईमानी का धन नहीं टिकता है, वो पानी में चला जाता है, कोई भोगने वाला नहीं रहेगा, ऐसा समय आ जाएगा। ये बेचारी कितना कलप रही थी, रो रही थी, इसका रोना आपके ऊपर पड़ेगा, इसका बददुआ लगेगा है। आपको तो सोचना चाहिए कि एक तो इस बेचारी का सुहाग चला गया दुनिया से, आपको सहारा होना चाहिए। इस बच्चे का बाप का साया उठ गया, इसको आपको बाप का दर्जा देना चाहिए, लेकिन आप लोग ऐसा नहीं किए। आप इसके साथ बेईमानी किए, बेईमानी। इसीलिए आप लोग को जो है ना भगवान कभी माफ नहीं करेगा। ठीके कहै छथिन इंस्पेक्टर साहब, ठीके कहै छथिन। कते बड़का हमरा से जे है पाप भऽ गेलै जे भाई के जे है हिस्सा अपना नाम से जमीन करवा लेलियै। मसोमात बेचारी भावो के हम तकलीफ देलियै, भतीजा के से तकलीफ देलियै। एहन नहि हमरा करबाक चाही। ताहि दुआरे हिनकरे श्राप लागल तऽ हमर बेटा जे एहन अबंड भऽ गेल, दरपीबा भऽ गेल, आँय गदपीबा भऽ गेल, हिनके श्राप लागि गेल। अरे शराब क्या लगेगा, किसी का अगर हक हिस्सा खाएगा ना तो इसी तरह घर में बर्बादी सही होगा। बात कहि रहल छी। यही बर्बादी का कारण है। समझ हिनके गया सबके ना? बदुआ लागि गेल। ये ताहि दुआरे। कलयुग है, कलयुग, यहीं पे सबका पराजित करना पड़ता है। समझ गया ना? तऽ सरकार अपने आप की चाहै छी, की हम चाहै यही छी? चाहते हैं, इसका जो हक हिस्सा है इसके नाम कर दो, इसको दे दो। एकदम एकदम हिनकर जमीन जथा घर घरारी तऽ सबटा अपना नाम से करवा लेने रहियै, लेकिन आब जे जे आधा कर हिस्सा होतै ओ सबटा जे है हिनका नाम हम कर देबै। कनिया अहाँ घर जाउ, अहाँ घर जाउ, जाउ। हमरा बुते बहुते बड़का गलती भऽ गेल कि अहाँके हम धक्का मारि के घरसँ निकालली। हमरा माफ इंस्पेक्टर कऽ दिअ। साहब हाँ। की कहलखिन तऽ सब गोटे मानि तऽ गेलै, लेकिन कोना विश्वास करियै कि जहिना कहै छथिन ओहिना करथिन? की पता अगर हिनका गेला के बाद पलटी कर लेते तब बात। भरोसा करू, देखो भरोसा करू, दोबारा शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। नहीं। अगर शिकायत का मौका मिला तो फिर शिकायत का समझ मौका लो, नहीं देंगे, कानून का डंडा कोई पड़ेगा। तरह का दिक्कत होगा तो एक्शन लीजिएगा। इसलिए कि सबसे पहले कानून जो है गांव समाज में जाकर के सबसे पहले मिलाता है उसको, परिवार से बात जी, करता जी, है, मिलाने का जी। काम करता है। जब नहीं मानता है, जब सीधे उंगली से घी नहीं निकलता है तो उंगली को टेढ़ा करना पड़ता है। तो सोच लो, ठीक ठीक सर, दोबारा शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। चलो हवलदार, चलू कनिया, चलू घर चलू, रहो हंसी खुशी से रहो, सब परिवार जब अहाँके मिलके रहो। अधिकार सबटा मिल बहुत जायत। बहुत ठीक है, धन्यवाद ठीक है। इंस्पेक्टर साहब। चलू बेटा, घर चलू, चलू घर चलू। और अहाँ सबके मुँह टोक मुँह तकै छियै, देखलियै कते बड़का हम गलती कऽ देलियै। आँय जे हमर भाय मरि गेलै, ओकर पत्नी मसोमात भऽ गेलै, आ तेकर जमीन जथा जे हड़पि कऽ अपना नाम कऽ लेलियै, आ तेकर बदुआ लगलै जे हमर अपने बेटा अबंड भऽ गेलै, दरपीबा भऽ गेलै, गजपीबा भऽ गेलै। इएह बदुआ आदमीके जे लागि जाइ छै ने ओकरा बर्बाद कऽ दै छै का, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे कर्म हम केलहुँ ओहन कर्म अपने सब नहि करब। एना एहन तरहके विधवा औरत अपनेके घरमे है तऽ ओकरा जे है सपोर्ट करू, अपने सहयोग करियौ आ हुनका जे है अपना शरणमे रखियौ।